एहि बेर धानक बिया देख के मन खुश भऽ गेल। लेकिन अरे अगते छलियै खसा देने धानक बिया, अगते जकाँ एकदम पूरा बड़बड़ा के भइयो गेलियै। हँ, सबसे पहिले अगता रोपिओ देबै की? हँ, अरे दिल्ली कमाइ छियै ने, 10,000 के महीना कमाइ छियै, 2 महीना कमा के लिए 20,000 भऽ गेलै, खेती जोगर तऽ भऽ गेलै ने। गाम पर तऽ आदमी देखैत रहै छै बिया खसाबै लए एनहर मङ्गैत रहल ओनहर मङ्गैत रहल, लेकिन हमरा पाइ रहै है हाथ पर तऽ सबसे पहिले गाम पर आबै छियै, अगते खेतियो कऽ लै छियै। खेती किसानी केना छोड़ि दियै? हमर दादा केलकै, हमर परदादा केने है, हमर बाबू केलकै। अरे खेती तऽ हमर खानदानी है, करिते आबै है। 4 बीघा 5 बीघा बाप दादा खेत अरिज के गेल है, आ नहि करबै खेती तऽ केना हेतै? अरे बाहरमे रहै छियै, खेती कऽ दै छियै, धान कऽ दै छियै तऽ भरि साल सोचऽ नहि पड़ै, अनाज लए बैठ के खाइत रहै। हमर बिया तऽ भऽ गेलै, लेकिन भैयाके जे हमरासँ भिन्न भेलैए तहिया से तऽ आधा हिस्सा भैयोमे पड़ल है। हम तऽ धान रोपबै तऽ आधेमे ने रोपबै, आधामे तऽ भैया रोपतै। देखै छियै भैयाके धान बिया केहन भेल है। हँ, या रास्तासँ जाइ छी, देख लेबै। ओना हमर एहि बेर गंगना गेल, मन खुश लेकिन भऽ गेल। लेकिन आर कोन की बनबियै? अखन तकमे तऽ हमर बिया गिरबे नहि केलै। अरे केकरा केकरा से नहि मुँह छोड़लियै कि भाय हमरा 1000 रुपैआ दऽ दे, बिया लाबि कऽ गिरेबै, से अखन तकमे कोइ एकोटा रुपैआ नहि देलक से बिया गिरा लेबै खेत। आइ काल्हि तते माथा फोड़ी भऽ गेलै, अपन खेतवला धान कोइ नहि गिरबै छै। ओकरा बेचके सोचने छलियै बाजारसँ लाबिके धानके बिया गिरा, सेहो नहि भेलै। ओहि धानके बेचके तऽ पहिलैए नून तेल चाटि लेलकै घरके लोकसभ। अरे कमाइवला एगो, खाइवला 7 गो, कतऽसँ जुमेतै किसान? हाथ फैलबैत फैलबैत तबाह छै, कोइ नहि देलकै एखन तक रुपैआ। एहिबेर अगर रुपैआ देलकै तऽ बिया गिरतै, नहि देतै तऽ बिया नहि गिरतै, खेती पड़ले रहि जेतै, एहिना पड़ले रहि जेतै खेत। छोड़ि देबै, ओहो बेर नहि हेतै खेती। फेनो जेबै गिरहते लग, गिरहते से मांगबै, आओर के देतै सहारा? कोइ नहि छै। पापा, दूरा पे आयल ये गाड़ी वाला, किस्ती वाला पैसा मांगैया। अच्छा ठीक छै, चलो आबै छी। जाउ ताबे अहाँ। 15 दिन पर किस्ती वाला एकदम परेशान कऽ के छोड़ि देने रहै छै। अरे किस्ती उठा के खा केना लेने छियै? खेने नहि छियै, ओ कर्जा वाला के देने छियै। किस्ती वाला के मन होइत रहै छै पाइ देत कि नहि देत, आबि के सवेरे बैठ जाइ छै। आब किस्ती वाला कतऽसँ पाइ जोगाड़ कऽ के देबै? फेर केकरोसँ मांगऽ पड़तै। तबाह भऽ गेल छी, तबाह। की करी आब, की नहि? एहिसँ नीक हमरा भाइये सबके जीवन नीक छै। बिया तऽ नहि गिरलै, कोनो ने कोनो जोगाड़ तऽ लगाके बिया गिरेबे करबै, नहि तऽ खेती नहि हेतै तऽ खेबै कथी भरि साल? गोर लगै छियै भैया। अच्छा, खुश रह, खुश रह बौआ। हँ। की समाचार? हाँ, बहुते बढ़िया, तोरा सबके आशीर्वाद से बहुत बढ़िया छियै। आ बैठल जा खेत में आबि के, सोच कथी सोच जाओ? की कहियऽ, सोचै के मजबूर भऽ गेल छियै। की की, कोनो समस्या? समस्या इएह छै कि सौंसे टोला पड़ोसा के सब आदमी अपन अपन खेत में धान रोपै लए बिया गिरा लेने छै। लेकिन अखन तक हमर बिया नहि गिरल छै। आब कतऽसँ लेबै, कोन जोगाड़ करबै? रुपैये नहि छै। रुपैआ रहतै तब ने बिया गिरेबै। ताहि दुआरे बैठल छी, सोचै छी केना तऽ तू बिया नहि खसौल? आ हम देखऽ तऽ दिल्ली से जे एलियै यऽ तऽ सबसे पहिले बिया खसौलियै यऽ। अखन जे बिया देखै लए हम गेल छलियै खेत, कहै तऽ छियै बिया देख के तऽ हमर मोन खुश भऽ गेलै। सबसे अपना गाममे अगते रोपलियै, बिया खसौलियै, आ देखऽ ने बिया गनगना के भऽ गेलै। मोन खुश भऽ गेलै भैया बिया के देख के। हैं, आ तू कहै छ बिये नहि रोपलियै? की कहियौ बौआ। खेत तऽ तैयार कऽ के रखने छ। खेत तैयार छै, एखन खेतके मोह नहि छूटै छै, ताहि दुआरे आयल छलियै कोदारि पारै लए, आरि कोन बनबै लए आयल छलियै। लेकिन रुपैआ रहतै तब ने बिया गिरेबै। केकरा केकरा लए ने मुँह छोड़लियै, केकरा दुआरि पर नहि गेलियै। महाजन लग गेल छलियै तऽ महाजन कहलकै 4 दिनके बाद आबिया। ताबे तूक हुसल जाइ छै, किछो समझमे नहि आबै है केना करियै केना नहि। कहलियो पैसा कौड़ी नहि छै हमरा लग, 2 4 5 हजार रुपैआ छौ तऽ दे ने हमरा। अरे आखिर भाइये ने भाइके काम आबै छै। लेकिन की पूछै छै, तोरो से पाइ मांगे तऽ हमरा डरे होइए। से किया हौ? तोहर कनिया गरियाबऽ लगै छौ, गारि पढ़ैत रहै छै तऽ बुझाइत रहै छै दिल के छेद भऽ गेलै। अरे ओ तोरा नहि, हमरा बुझाइत रहैए गारि पढ़ैए, ताहि दुआरे तोरा से नहि मांगऽ गेलियौ। पाइ लेबह? दऽ दैत हँ तऽ हमर खेती भऽ ओ जेतै। हमहूँ दिल्ली कमाइ लए गेल छलियै, 2 महीना कमेलियै, से तऽ तू बुझिते छह, घर पर नहि छलियै। आइ 10,000 के महीना दे, 20,000 रुपया कमा के एलियै यऽ, अखन तकमे 10,000 रुपया खर्चा भऽ गेलै। आँय, आ 5,000 रुपया रोपनियोमे हेतै, खाद पानि सबमे की। तऽ एना नहि तऽ 5000 लेबह तऽ हम दऽ सकै छियै, 10,000 नहि हेतै हमरा ओते दए। 5000 दऽ देबह ने तऽ ताबे हम बिया लाबि के गिरा देबै। खाद पानि लए फेर हेतै तऽ ककरोसँ माँगि लेबै, लेकिन ताबे तऽ कुछो दऽ देबह, 5000 की 2000 देबह तऽ हम तोरा भगवाने मानबह, नहि, नहि। सहारा भऽ जेतै। कोनो दिक्कत नहि। ले भैया, तू छह हमर, हम तोहर छोट भाय छियौ, तऽ हम नहि तोरा अथी सब पैसा देबह तऽ के देतौ तोरा? हम नहि मदद करबह तऽ के देतौ? मोबाइल तऽ हम नहि चलबै छियै, तऽ दोकाने वाला पर भेज दह ने। विनोद पर? हँ, ओकरे पर। आ ठीक है, मारि दै छियै हम 5000 रुपया। मारि दियौ। जे सामान लेबह लऽ लिहऽ, बाद बाकी अपन तू कैश लऽ लिहऽ ओकरासँ। बिया लेबै। चलि गेलऽ। चलि गेलै? हँ। अच्छा ठीक छै, कहबै हमर भाय भेजलक। हँ हँ, संतोषे के नाम से गेल है तऽ। अच्छा ठीक छै, नहि हेतै ने हँ। तऽ हम तोरा फोन से बात करा देबह। आ हेतै हेतै, लिअ आब लिअ, लेट नहि करू। झूठे के हमरा पहिले ही बात कहबाक चाही ने अहाँके, सौंसे गाम पैसा ला बौआइ छलियै या। आब पछता तऽ भैले जाइ छलै, तू ही एकटा सहारा भेलह, नहि तऽ बौआ केकरा केकरा दुहारि पर नहि गेलियै, केकरा से नहि मुँह छोड़लियै, कोइ नहि सहारा भेलह। हम की कहलियै? हम किया अगता बिया खसौलियै? हमरा से पहिले भैया खसौने हेतै, लेकिन अइए तऽ तोरा दोसरे दुख ह। की कहिए बौआ, हमर बुझल है ने, हमर खेती सबसे पहिले होइ छै, सबसे अगता होइ छै, सबसे पहिले हमही रोपै छियै, सबसे पहिले हमही काटै छियै। हो। लेकिन की करबह, किस्मत के मारल, केकरा सुनबियै अपन दुखड़ा? ककरो नहि सुना सकै छियै। हो, अपना सबके बाप दादा एते अरैज के गेल है, जते अपना पूरा गाम में शायदे ककरो खेत के पथार हेतै। हैं, सबसे आगा अपना दुनू भाय रहै छियै। तू घर पर रहि के खेती करै छ, हम बाहर जाइ छी, 2 महीना बाहरो खटि लै छी, दिल्लियो खटि लै छियै, तबो खेती नहि छोड़ै छियै। हैं, अपना सबके किसानी केना कहियो छूटतै? नहि छूटतै। बाप दादा सब ने किसानी करैत एलै। हैं, अपना आर किसानी नहि करबै तऽ के करतै किसानी? हम कहै छलियै हमर भैया सबसँ आगा हेतै, पूरा अपना दुइए भाय आगा रहै छी सब बेर सब कुछमे, लेकिन एहि पैसाके लऽ कऽ तू लचरि गेल हँ। तू हमरा कमसँ कम कहितऽ, हम 2-3 दिन हमरा गाम पे भऽ गेलै, हम तोरा सबसँ पहिला पैसा दऽ दैतियऽ। अच्छा ठीके छै। चल खैर, आब तू मिल गेल तऽ दैए देलियै। आब लए जल्दी बिया लाबि कऽ खसाबऽ खेतमे, खेत तैयार कऽ लेलऽ, बिया बुनने नहि छऽ, केना हेतै तऽ? अच्छा चलो, हम बढ़ऽ, हम आबै छी। लिअ तऽ हम घरे जाइ छी तऽ। ठीक छै। ठीक छै, लिअ। बढ़ऽ, ताबे हम आबै छी। ठीक ठीक है, आउ। यौ, कतबो किछो है, कतबो किछो है, तऽ भाय भाइएके सहारा होइ छै। अरे ओकर कनिया बदमाश छै, हमरो कनिया नहि बुझै छै, दुनू लड़ि लै छै, लेकिन भाय तऽ भाइए होइ छै ने। अरे खून अपन खून कखनो नहि छोड़ै छै। देखियौ, नीक से कहबो नहि केलियै कि बौआ पाइ दे, मुँहके बोली छीन लेलकै आ 5000 रुपया तुरते भेज देलकै। अरे भाय तऽ भाय होइ छै, अपन तऽ अपन होइ छै ने। कहुना छै तऽ भाइए छै, अपन खून छै। आइयो मरितो आ जीतो सहारा हेतै। भले ही अलग भऽ गेलै, लेकिन हमरा हमेशा ध्यान देने रहै छै भाय हमर। जय हो, जय हो ऊपरवला, सुनि लेलह हमर, कृपा तोहर, भऽ जेतै एहिबेर हमरो।